कतेक लोक नैहरमे जेती तऽ सासुरके बड़ाइ, सासुरमे जेती तऽ नैहरके बड़ाइ, आ अपन तारीफ सुनऽके लेल बहुत जे हम बहुत होशियार छी। तऽ कहै छियै, सैयाँके अरजल भैयाके नाम, घरवलाके नाम नहि लेत। हमर पति केलक, कहत हमर भाय, हमर नैहर, हमरा नैहरसँ भेटल, हमरा ई भेटल। सैयाँके अरजल भैयाके नाम, ई कहावत के सब सुनने छी आओर सुनै छी से कहब। जय मिथिला, जय मैथिली। हमसब बहुत लोकसँ मुँहसँ सुनै छी। वएह भाय किछु नहि करै छलियै आ आब ततेक बड़ाइ करत, हमर भाय एहन, हमर भाय ओहन। आ वएह भाय पहिले कतऽ छलै? जय मिथिला, जय मैथिली।